हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। यीशुके नामसँ हम अहाँके स्वागत कऽ रहल छी। आशा अछि कि अहाँ सब नीकसँ हैब आ धियापुता सेहो अहाँके नीक हैत। प्रभु यीशु मसीहके हृदयके इच्छा छनि, हुनक हृदयके उद्गार छनि कि अहाँ हर्षित रहू, अहाँ आनन्दित रहू आ प्रभुमे गदगदायल रहू, जाहिसँ अहाँके हर्षित देख कऽ परमेश्वर पिता बड आनन्दित भऽ जेताह। जेना हमरा सब अपन धियापुताके देख कऽ हर्षित भऽ जाइ छी, आनन्दित भऽ जाइ छी, जब देखै छियनि कि खुशीमे छथि, खेलकूद कऽ रहल छथि आ नीकसँ जिनगी जी रहल छथि, तऽ हमरा सबके आनन्द अबैए। ठीक इएह स्वभाव पिता परमेश्वरके सेहो छनि। जहन ओ हमरा सबके एहि धरती पर नाचैत कूदैत हर्षित देखैत छथि, ओ बड गदगद भऽ जाइ छथि, आनन्दित भऽ जाइ छथि। ई हुनक हृदयके उद्गार छनि, इच्छा छनि। आजुक दिन हमरा सब सीखब कि मसीहत की अछि, अर्थात मसीहत का हमरा सब कोना बुझब, मसीहत वस्तुतः अछि की। जँ हम एकरा एक शब्दमे कही, जँ एकरा एक पंक्तिमे कही तऽ एना बाजि सकलहुँ हेँ, मसीहत प्रभु यीशु मसीहके प्रेम छनि। एहि प्रेममे प्रभु समस्त जगतके समाहित कऽ देने छनि। हम बुझै छी कि एहि बुझैमे अहाँके तकलीफ नहि भेल हैत कि मसीहत अछि की। आब कने आगाँ जायब आ सीखब कि मसीहत वस्तुतः अछि की। मसीहतमे हमरा सब परमेश्वर पिताके तीन टा रूप, पिताके रूप, पुतके रूप आ पवित्र आत्माके रूपके देखैत छियनि। आ एहि तीनों रूपमे त्रिएक परमेश्वरके हमरा सब जगतके निर्माता, जगतके सृष्टिकर्ता आ जगतके सब किछु करऽवला मानै छियनि। अर्थात मसीहत एहि बातके शिक्षा दैत अछि कि समस्त मनुख जाति परमेश्वरके छनि आ परमेश्वरे द्वारा सृजित कयल गेल छथि। हुनक सृजन हमरा सब छी, एहि बातक मसीहत विश्वास करैत अछि। मुदा हमरा सबके शिक्षा दैत अछि कि परमेश्वरके प्रेममे बनल रहू, आगाँ बढ़ैत जाउ आ एम्हर ओम्हर नहि ताकियौ, किएक तऽ परमेश्वरक पवित्र वचन एहि बातक शिक्षा दैत अछि। इब्रानियोक पत्री तकर छठम अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 6 पदमे हमरा लोकनि एहि बातक सीखैत छी जे मसीहत अछि की आ कोन बातक आ कोन विषयके हमरा सब मसीहत कहैत छियनि। मसीहतके बहुत लोक धर्मके रूपमे देखैत छथि। हम अहाँसँ बाजब कि मसीहत परमेश्वरके प्रेम अछि। मसीहत परमेश्वरके एकटा एहन प्रासाद अछि जाहिमे रहि कऽ हमरा सब भरकित भऽ सकलहुँ हेँ, आनन्दित भऽ सकलहुँ हेँ आ परमेश्वरके सुगन्धके हरेक क्षण महसूस कऽ सकलहुँ हेँ। मसीहत कोनो एक पंथक दिस इशारा नहि करैत अछि, एक रास्ता दऽ कऽ जायके इशारा नहि करैत अछि, मुदा समस्त रास्ताके विषयमे परमेश्वर बाजैत छथि आ सिखाबैत छथि कि समस्त मनुख जाति हुनके छनि, हुनके द्वारा बनाओल गेल छनि। एतद समस्त मनुख जातिसँ परमेश्वर पिता बहुत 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 हृदयसँ प्रेम करैत छथि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कने बेसीसँ कि मसीहत अछि की। आब चलू कने आओर आगाँ बढ़ैत छी आ देखैत छी कि मसीहत वस्तुतः अछि की। परमेश्वर पिता अपन सिद्धान्तके पवित्र पोथी बाइबिलमे संग्रहित कऽ देने छथि। ओहि संग्रहणमे हमरा सब पाबैत छी कि एहि जिनगीके कोनाक जियब। जतेक काल तक हमरा सब एहि धरती पर मनुखक शरीरमे जीवित छी, चलैत फिरैत छी, बातचीत करैत छी, घुमैत फिरैत छी, भोजन करैत छी, काज करैत छी, एहि समस्त बातमे प्रथम स्थान परमेश्वरके दियौ। मसीहत एहि बातक शिक्षा दैत अछि। अपन जिनगीके जतेक काज अछि सब काजके आरम्भ प्रभुके नामसँ करियौ, अहाँ सफल भऽ जायब। किएक तऽ मनुख जातिके स्वभाव छै, शायद हमरो इएह स्वभाव हेतै कि हम हर बातमे सफलता प्राप्त करऽ चाहै छी। जँ अहाँके इच्छा अइ कि हम सब बातमे सफलता प्राप्त करी तऽ प्रभुके प्रथम स्थान अपन जिनगीमे दऽ दियौन, अर्थात मसीह यीशुके प्रथम स्थान अपन जिनगीमे दऽ दियौन। यह मसीहत शिक्षा दैत अछि। दोसर बात शिक्षा दैत अछि कि केकरोसँ घृणा नहि करियौ। कनि ध्यान दऽ कऽ सुनियौ मसीहत अछि की। मसीहत शिक्षा दैत अछि कि केकरोसँ घृणा नहि करियौ। घृणाके कोनो शिक्षा प्रभु यीशु मसीह अपन वचनके द्वारा, अपन शिक्षाके द्वारा पवित्र वचनमे नहि देने छथिन। ओ कहैत छथिन कि समस्त मनुख जाति हमरे सृष्टि अछि, ताहि दुआरे जेना हम अहाँसँ प्रेम करै छी, अहूँके तात्पर्य अछि, अहूँके कर्तव्य अछि कि अहूँ सबसँ प्रेम राखियौ, किएक तऽ मसीहत सिखाबैत अछि परमेश्वरके प्रेम। चलू कने आओर आगाँ बढ़ैत छी। मसीहत सिखाबैत अछि कि हम कोना कऽ ओहि प्रेमके मजबूत करियै। अर्थात मान लियौ ककरोसँ प्रेम भऽ गेल, 2-4 दिनक बाद फेर कमजोर भऽ गेल। परमेश्वर चाहैत छथिन कि जहन अहाँके परमेश्वरके प्रेमसँ ककरोसँ प्रेम भऽ गेल तऽ ओहि प्रेमके कमजोर नहि करियौ, मुदा तकरा आओर मजबूत कऽ दियौ आओर आगाँ बढ़ैत चलियौ, जाहिसँ परमेश्वरके धियापुता अहाँ कहा सकी। आ इएह थिक मसीहतके मूल तत्व। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि मसीहत वस्तुतः अछि की। आब एकटा अहाँसँ विनय करब, विनती करब, जँ अहाँ एहिसँ किछु सीख रहल छी तऽ जहन एहि काजके देख रहल छी कार्यक्रमके, तऽ हम इएह कहब कनि तकरा लाइक कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ, जाहिसँ हमरो सबके मन हर्षित हैत कि अहाँ सब हमरा उत्साहित कऽ रहलहुँ हेँ। प्रभुके प्रेम अहाँके जिनगीमे बनल रहैक।